जाइ छी। सार के छै छठियारी हमरा गाँव के, हमरा गाँव के लाल काका मरलै के जेतै ओकर कठियारी। हमरा गाँव के लाल काका मरलै के जेतै ओकर कठियारी। अहाँके तऽ कहने रही आँय जे हमरा छोड़ि दिअ, लाल कक्का हमर दियादक लोक है आ उ बेचारा जे मरि गेलै हन तऽ ओकर कठियारी के जेतै? आँय अहाँके जेना जरूरी है? आँय बाबूजी चलि जेथिन कठियारी, अहाँ चलू अपन सासुर, ठीक छै ना? आइए हमर भाई भेलै यऽ, एते खुशीके बात है कि अहाँके सार भेल गो और ओकर छठियारमे जेनाइ छोड़ि कऽ अहाँ कठियारी जेबै? रे ई तऽ कोनो नया बात है? आँय एक तरफ सरकार कहि रहल है कि जनसंख्या पर रोक लगाओ, जनसंख्या कम करो, आँय आ यहाँ के बाबू जे है बूढ़े बूढ़े जे धिया पुता अखन तक दैते रहलै हन। आँय ई कोन बात भेलै? ये ई जे बच्चा भेल हन ई बर्मा बच्चा है यहाँ के बाबूजी के, तऽ अहाँके बर्मा बच्चा। तऽ अहाँके किया ने सोहात लगे है? आँय हमरा तऽ भाई भेलै, हम तऽ बड खुश छी, अपने छोट भाई के हम गोदी में खेलेबै। ए! कि जल्दी चलू ना, हमरा तऽ अहाँके नीक लगै है का? तऽ कथी? आ हमरा तऽ सुनते मातर जे है मुड़ी झट दही लिया खसि जाइ है। आँय जे बूढ़े बूढ़े सास हमर जे बच्चा दऽ रहलै हन, लोक सब की कहत हमरा गाँव घर में? आँय बौआ रे तोहर आई छठियार रे, आ भोज भात के से के नच विचार रे। अरे बौआ रे तोहर आई छठियार रे, भोज भात के से के नच विचार रे। आ किया तो कही छा टूक टूक रे, ननू चुप चुप रे, नुनू चुप चुप रे, बौआ चुप चुप रे, सुगा चुप चुप रे, सना चुप चुप रे, सना चुप चुप। ये यौ कथी लए बाहर लऽ जाइ छियै? आइ छठियारो नहि भेलै आ लऽ कऽ जा रहल छियै। छठियार हेतै ने आइ, तब काल्हिसँ बाहर निकलतै। ये की कहै छी? ये हमरा आइ एते खुशी मिलल है, एते खुशी मिलल है, जतेक 11 गो धिया पुता भेलै ओते ओहिमे नहि खुशी छल ततेक ई बर्मा में खुशी मिलल हमरा। देखै छियै, देखिए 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 देखिए, ई सेम टू सेम हमरे जकाँ है कन, हमरा पर सकल मिले है कन। देखै छियै? आइ दूर जाउ आँय। तऽ ओहो बच्चा देखियौ तऽ कना अहींके- ताकै है हमरा, चिन्हाइ है कन। हँ रौ, तोहर बाबू छियौ हम। यौ एना जे अहाँ बाजै छियै से लोक सुनतै तऽ की कहतै? ओहो 11 गो बच्चा तऽ अहींके छियै कि पड़ोसीके थोड़े छियै? ए 11 गो बच्चा जे है कन उ हमरा पर मिलबे नहि करे है तऽ की रह? आँय जेना लागे है एगो सऊदी अरब के है, एगो बंगाल के है, एगो खगड़िया के है, सब सब दिस का है कन। आ ई देखे छियै, धुर जाउ। ई तऽ सेम हमरा जकाँ लागे है कन, मुँह कन सबटा मिले है कन, आ हमरा चिन्हबो करे है कन। देखै जाइ चिन्हबो करे, देख करत अहाँके लाजो नहि लगैया। धर, धर, यौ धर, सोयरी आ सोयरी घरसँ नहि निकलतै बौआ ने छठियार के बाद। अरे ओरिया के धरू, हमरा से बहुते काम ताम देखे के है कन। की कहै छी? गेलियै ए बहिन, कतऽ गेलियै ए बहिन सब? के सब छी? कतऽ गेलियै? आ आ, कनिया ए, अहाँ सब एलू, आउ आउ बैसू। ये ये उठ के बैसू ना, देखै छै गीत गीत गाबै लए आबि गेलखिन सब। देखै छियै? आबि गेलियै। उठू ना, उठ के बैसू ना, बैसू कनिया सब, अहाँ सब बैसू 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 बैसू। आइए केना एना कऽ के हम जाके अपने बूढ़ भऽ के कहि एलहुँ आ तब एते लेट कऽ देलियै अहाँ सब। लेट भए गेलै। लेट भए गेलै। ए, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बैसू बैसू बैसू। बहिन धर फार्म ले एलहुँ, कुछो नहि लेलहुँ, मिठाई लेलहुँ हन से अहाँ राखि लियौ। अच्छा कोई बात नहीं बहिन। कपड़ा लत्ता आर नहि लाबे पड़लो। अच्छा कोई जरूरत नहीं छै, जब अहाँ सब आबि गेलियै इएह बहुत बड़का भेलै, और आशीर्वाद दऽ देबै हमरा बच्चा के तऽ इएह सबसँ बड़का बात। जाउ ने, एतऽ की राखै छी बीच में? अगर घर में रखबै ना। देखै छियै एहिमे की आनलकै, कोन मिठाई आनलकै। अगर हेतै तऽ रसगुल्ला सब हेतै तऽ एकरा हेतै तऽ भोजेमे हम चला देबै, भोजेमे चला देबै एक पीस के। अरे बह ई देखहक, 100 वाला ई लड्डू, 100 वाला लड्डू उठा के लऽ के चलि आयल ई दुनू मौगिया। आँय बुझक तऽ अखरा जे धिया पुता भेल छलै तऽ हम गेल छलहुँ 500 के रसगुल्ला लऽ के, ओहो अगब छेना वाला, आ ई 100 वाला लड्डू फोफरियाल। बुझ देखै छह चुट्टी सब ओनाहिते लागल हे कन। सब हमरा ई ठकै पर लागल रहै अखन, सब हमरे ठकै पर लागल रहै। जल्दी चलू ना, कते टुघर टुघर के चले छी, खैने नहीं छी की? आँय? प्रत्येक 9 महीना पर हमरा छठियार के सामान सब खरीदे पड़ैया। आँय, कुर्ता है बौआ के, पैंट है, फुदना है, की दुन कहाँ। आँय? अब छठियार मिठाई है, सब रुपया खर्चा होय कि नहीं में? आँय? अच्छा, जना बड़ खर्चा केले हन। अरे, ओते धिया पुता जे जन्मा लेलखुन हन, ओकर पाल के करतै? आ बुढ़वा बुढ़िया जे बीच में ठौस जेतै तऽ सब तऽ मैटुअर बपटुअर भऽ जेतै। किया, हम आ किया छियै? आँय? का कथी? फेर हमर अहाँ जे सहारा नहि लू। किया नहीं लेबै? भाई बहन के हम ओनाहिते थोड़े ने छोड़ देबै। भाई बहन के आइए। कथी? हमरा भर से जे धिया पुता जन्म यहाँ के माय बाबू हैं? चुपचाप शुभ शुभ जा रहल छी तऽ शुभ शुभ जाओ। आ टुघर टुघर के चलै छी शुभ जेना शुभ कि जाओ। धन धन भाग लाला नमा तुलिया नमा हो ललना उतरल हमर अंगनामा गगनामा के चलवा हो ललना उतरल। सारू यौ। आहा, सारू, नमस्कार नमस्कार नमस्कार। भऽ गेलै, भऽ गेलै। बधाई हो सारू, बधाई हो। अरे, घर में तो देखिए। बैसू सारू, बैसू बैसू। आहा, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। एक कता एक बाप कता रे एक बाप। बैसू ना, एक कता लाओ ना, लाओ ना। हाँ, बस सारू। हाँ हाँ अरे, अपने चल लेलियै? हाँ। आ सरुआइन के किया ने लऽ के एलियै? ओह, की बताओ सारू, अरे लऽ के अतियै ओकरा, मगर मुसीबत भऽ गेलै घर में। हमर महींस बिया गेलै आ ई देखियौ ने, हाँ, सींग लए के बियेलै हन। अरे हाँ। आ की करे, आब के मारे तेहन ढाई माल के अहाँ के सरुआइन के कि भर रात खिचड़ी बोकरते हैं, भर रात खिचड़ी बोकरते हैं। बुझहक बुझहक, आइयो ढुई मारते तऽ खिचड़ी लोकबो करते। आहा। हमरा बुझ पड़े है सरुआइन खिचड़ी खेने है, ताहि दुआरे बकैर देलक। एकदम सही कहलियै। अरे, हारी भर के खिचड़ी तो अपने ढकस लेलकै आ मारला के पारी के बच से खिचड़ी ये निकलले खाली तऽ खिचड़ी। हेतै ना, हेतै ना। अरे, जे है खेने पीने रहबै उएह ने बोकरबै। आँय? ताहि दुआरे नहीं ला पेलिए सारू। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं सारू। अच्छा अच्छा, गप तो होते रहते, कने बौआ के मुंह देखे दिया। ए, देख लिया ना, आओ ना, आओ ये। हाँ, एलियै जीजाजी। देखिए देखिए, बौआ के मुंह देखा एकदम दियौ। चांद के टुकड़ा लागे है यो सारू, बिल्कुल आहे पर गेल हन। अरे, हमर लाल धिया गुलाबी पुता है। है तऽ हमरा पर नहि जेतै तऽ सारू। दोसर गोरा पर जेतै। जीजाजी, सुनियो ने। हाँ। आ हमर बहिन किया ने एलखिन? अब ये सारू के सब कहानी बतेलियन, की बुझ कहै गेलियै छी? हम सबटा हाँ। खिस्सा बुझि गेलियै सारू के, अब नहि खोलियौ ओ बात। की अहाँ बुझलियै? हम तऽ नहि बुझलियै आइ अरे हमरा। अहाँ अरे, सारू के महींस- तेहन ने महींस मारलक, ढुइया के खिचड़ी बोकरते अभी तक, तो वहाँ पे नहीं, यहाँ पे बोकरा भेल है। छोड़ू गप सब छोड़ू, बहुत काम देखे के है हमरा। सारू। भोज भात से बनबै के है। सारू, देखियो। हाँ। अति जल्दी जल्दी में कुछ लऽ नहीं पेलहुँ, कपड़ा लऽ के एली हन आ मर मिठाई नहीं लऽ पेलहुँ। हम बोले मर मिठाई लऽ जेबै तऽ केकरो सर्दी खांसी भऽ जेतै, खेतै तऽ। अयो, हमरा बेटा लए आनलू हन? नहीं नहीं, अहाँ ला, अहाँके हटत ई देख, एना कुछ हमरा बेटा ला आनलहुँ ए हन। हे, उएह हम देख के हम कहलू हन, ई तऽ देखै जींस छियै है यौ। हाँ, आ ई बंडी देखियौ। अरे, ओ गोविंदा के फिल्म नहीं रहै राजा बाबू? हाँ हाँ सरकार खटिया जाड़ा लगे, ओहने बंडी पहिर के देखै छियै, गोविंदा के तरह हमर बौआ लगतै देखे में। अरे, आखिर ककर बेटा है? हमरे ना। आयो सारू। हाँ। ई ठेला आर पर का नहीं नहीं है? केहन बात करे छियै रे, अपने बाजार में अपने दुकान है दोस्त के, ओकरे यहाँ से ले लिए हैं। ओ। अयो बहिन, चलियौ छठियार कखन पूजबै? बड़ा लेट हो गेलै हन। हाँ ये बहिन, छठियार तऽ पूजबे करबै, लेकिन देखियौ ने, अहाँ अपना बेटी जमाके फोनो केलियै, समादो भेजलियै हन, आ से एखन तक नहि अयलै। पता नहि कतऽ तक अयलै कि नहि अयलै, कतऽ छै नहि छै। गाछ वृक्ष नहीं गेल। हाँ। से अहाँ पैघ। एक छिपा भुजला भात खेल तैयो डाँड़ में शक्ति नहीं हा। कुछो भऽ जेतै एकरा माय बाबू के तब धिया पुता हमरा माथा पर आके बोझ पड़तै। कोई सुनते? सुनतै। कहाँ माई जनमल श्री रामचंद्र का मैं कन्हैया जी जनमल हे, कहाँ माई जनम श्री रामचंद्र का मैं। अखन तक विधे व्यवहार करैत रहू। आँय, विध व्यवहार देखक तऽ अदहा भऽ गेलै, अखन तक एलै ने भनमा एलै कहाँ है नहीं है कहाँ, अखन तक कोनो पता देखै छियै। एना नहि हल्ला करू, अबिते हथिन ने, बस भऽ गेलै बौआ के आब जाइत कऽ। आबिते हेतै। बेटी के देखियौ, बेटी के, बेटी केहन भऽ गेलै निर्मोहिया। आँय, ओकरा तऽ आओर खुशी मिलबाक चाही कि हमर भाय भेल है। जाइ छी 2 दिन अगते आ से एखन तक नहि आयल हन। भे भे की कहतै से से के नहि है से से घर आबैत है तऽ आबैत तऽ बहिन आबैत तऽ बहिन। बाबू, बाबू, गोर लगै छियै। है, खुशी रह, खुशी रह। माय, गोर लगै छियै। बात के नहि। गोर लगै छी। है, खुश रहो। कतऽ छलियै अहाँ सब यौ? कतऽ छलियै? अरे मेरे कुर्सी ले जा, कुर्सी ले जा, कुर्सी ले जा। कोसलिया कोखी जनमल श्री राम से ओ देव सालो कोखी कान्हैया जी जनमल हे। अब हमरा गोदी दू ना, हमरा गोदी लाउ तऽ हम भाई के लै छी। ए हे भाई, देखी हम दीदी आलियो बाबू। गे माय, गे माय, भाई, हे हे, हम दीदी हो। देखो देखो, हे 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 हे। बड़ा निमन लगैया ने। बस मेहमान, किया यहाँ के मुंह लटकल है कन? आय अयो, अहाँ के तऽ खुशी मिलबाक चाही कि सार भेल है कन। आय, आ सार के छठियार में अहाँ के तऽ पंसैया के पंसैया उड़बै के चाही, आ से अहाँ मुंह लटका के बैसल छी। कथी के खुशी में हम 500 हजरिया उड़ाबू? आँय, कथी के खुशी में? बुझा अयो, अखन तक न बुझलियै कथी के खुशी? आँय, कथी के खुशी हो? देखियौ। कथी के खुशी? ला तऽ ओ बाबू हो, ई बुआ तऽ हमरा जी का है, तो भाई हमरा जी जे का भेलै। तोरा जकाँ नहीं, हमरा जकाँ है। नहीं बाबू, देखो ने एकर मुंह कान हमरा जी का उज्जर है। ये तू कहाँ कतौ कतौ मिले होकन, ककरा से मुंह नहीं मिले होकन। ओहि ठिका- किया दी। से टाइम लगा देली? कते बहिन बाबू कोरा बसाइ जेतै, दिह, दह, छलखिन। दह। तोरा तऽ बुझे के दह, चाही, दह। छठियार हुनका कोरा के दिन जेतै। सबेर सकाल आइए। हम दै छी, छोड़ा, हट। एक तऽ एक दिन पहिले नहि दे। अइले। आय नमहान, लो। देखियौ। लो, अपन छोट सार के देखियो ने, कते सुंदर है, देखियो ना, देखियो ना है। हटा के रखू, हटा के रखू। हाँ, यो छोट सार है, देखियो ना, कते टुकुर टुकुर तक है, देखियो ना। हम सार के देखे नहीं चाहे छी का। ये हटा के रखू। हाय। माय के कला है। केहन नमहान छियौ? हाय, हमरा बेटा के देख के झड़क बारै है, अहाँ के झड़क बारै है। रे, झड़क केना नहीं बाजतै? आँय, अखने जे यहाँ जे है बूढ़े बूढ़े धिया पुता यहाँ के कनिया दऽ रहल हन, आँय, तऽ हमरा जे गांव के लोक सब तते ताना नहीं मारै है, तते ताना नहीं मारै कि शरम से हमरा मुड़ी झुका के चले पड़ै है। यौ। ई कोनो बात भेलै यौ? सुनू ना। ई कोनो बात भेलै? उ सब बात छोड़ू, देखियो ना, अहीं पर तके है बुआ, देखियो ना ये। भाई देखियो रास्ता। ना, देखियो तो, देखियो तो। हमरा पर किया तकतै? देखियो ना, आँय? तके है कि हमर हम जीजा किया जी, होबे हमर ओकर? जीजा जी, ताहि दुआरे तके है। नमहान, चुप रहू। नमहान, अहाँके अब कोनो की मतलब करबै? हम ही खेलबै छी अपन भाई के। ये माय के। कोनो हमर है का? उ तऽ सब भगवान देने छथिन। अब भगवान जब देलखिन फल तऽ ओकरा तऽ राखिए पड़तै। आँय, ओकरा तऽ भगवान स्वीकार दैहे खा। करिए पड़तै ने यौ। अब अहाँ एकेटा बात बताउ, अहाँके जे कोइ फोन करत तऽ रिसीव करबै कि नहि करबै? करबै कि नहि? रिसीव केना नहि करबै तऽ? आँय, फोन एतै तऽ छोड़ि देबै हम? अरे तेनाहिते तेनाहिते भेलै। हम तऽ मिस कॉले मारै छलियै, लेकिन अहाँके साउस झट से रिसीव कऽ लै छलै। तब एहिमे हमर कोन दोष, कोन दोष? आब बुझथिन मेहमान, केना ई बाजि रहल छथिन। आब भगवान जब हमरा फल देलकै तऽ की ओकरा हम स्वीकार नहि करियै? आँय? हाँ हाँ, फल देलखुन हन। आँय, ई कोई हमर गलती नहीं है, अहाँ कहै छियै हमर गलती नहीं है, तऽ बूढ़े बूढ़े दुनू प्राणी जे फलहारी करबै तऽ फल एबे ने करतै? आँय, एबे ने करतै फल। बुझा बात करै है। दाइ गे, मेहमान के समझा दू ने। मेहमान, गुस्सा पिता के अहाँ थूकि दियौ आ सोझे भोज भात के हम व्यवस्था केने छियै, पंगत पर बैस जाउ डायरेक्ट। रे, सरकार जे कहि रहल हन कि जनसंख्या पर रोक लगाओ, से किया नहीं यहाँ ओकरा इंटरलॉक करा लै छी? मेहमान, ई इंटरलॉक की होई गन? रे, इंटरलॉक ई होइ छै, एकटा सिलाई होइ छै रफू, बुझलियै? हाँ। लेकिन रफू जे ज्यादा दिन नहि टिकै छै, ओ फाटि जाइ है। हाँ। लेकिन इंटरलॉक जे एक बेर करा लेबै, हाँ, तऽ दोबारा कपड़ा फटत नहि, ओ हमेशा हमेशा के लेल सीले रहि जाइ है। तें दुआरे इंटरलॉक करवा दियौ सासू जी के। ओ सही बात कहलू मेहमान। अखन के हम बता दै छी, बता दै छी अखन। गे मोगिया गे, की भेल यौ? तोरा पता हो नेमान की कहलखुन हन? कथी कहलखिन? जे धिया पुता भेलो से भेलो, अब इंटरलॉक करा ले तू। इंटरलॉक? हाँ। ओ कथी होइ छै? गे जेना कपड़ा के सिलाई करे छी ना, हाँ, आ नहीं फाटे है ना, हम्म। तो नहीं तो इंटरलॉक भेले, उ करा लेबही त कपड़ा नहीं फाटतो। है धौ, हम कैला कपड़ा में इंटरलॉक करायब, जाओ। जो जो तोरा जे करे को कर। ही देखा यो सारू यो यो वहां किया उहाई। भऽ गेलै, भऽ गेलै, भोज भात भऽ गेलै। अरे बन गेल है कना सोझे आप पंखा पर बैस जाओ, बैस जाओ। की कहै छी सारू? के अहाँ उहाई छी? भरि राति ट्रच लऽ के टकटकी लगने रहि गेल हमरा, जा तक बच्चा नहि भेलै ता तक। अरे बच्चा तऽ भऽ गेलै, जरे नहि खसबै छलै, ओ जर खसबै के चक्कर में हम भरि राति जागल रहि गेली। अच्छा कोई बात नहीं, चल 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 चल। गे मगी विध व्यवहार पूरा भेलो? बस भऽ गेलै, आब केनिया कपड़ा उपड़ा पेन्हल छै, बस भऽ गेलै। ओहो निम्हानो भऽ गेलै तऽ चलू। गेलखिन। हाँ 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 हाँ, तऽ बाप रे सुतल बाप। चलू तऽ की है। निम्हान कखन एलियै यौ? हमरा तऽ आँखि लागि गेल बैठल बैठल। की कहै छी? अखने एलहुँ 10 मिनट पहिले। आ आ कथी ला मुँह झापने छी, शरम लागैया? शरम नहीं लगै है। तऽ लाज लाग रहल हमरा, लाज लाग रहल है। आँ? निम्हान उठू उठू उठू, आप कुर्सी सब काटो। बूढ़े बूढ़े जे सास ससुर के धिया पुता भऽ रहल है, लाज से हमरा जे अहाँ सब उठे। के पड़ै है। है, चलू पंखा है, के व्यवस्था। लाज न रहे, कते सुंदर देह हगन साल। गे दाइ, हाँ बाबू। जे उठ ना गे। हाँ हाँ हाँ। तू देखिए। ठोस मार के बैस गेला। हाँ नहीं। हाँ। उठ ना। माय तू बुआ के ले, हम जाइ छी खाना। जल्दी हट जा। दियौ दियौ। आबै जा, लाबऽ ने पकड़ै आबै छी। जा, जल्दी पकड़, जल्दी पकड़। की भए गेल? कोनो काम करै छी? सारू। काम करिहे बाद में। कथी? कहलियौ की किया? भोज भात जखनी खेबै, हाँ, मांस भात तऽ खेबे करबै, ऊपर से मिठाई होबे करतै, बुझली कि नहि? ऐं? तऽ हमरा किया मटर सुनबै छी? पनीर होबे करतै, ताहि दुआरे लोटा पानी ला। कैला? हम झाड़ा फिर अबै छी गाछी में। ए, केहन छियै? एक बार तऽ गेल छली घर पर, अब किया जाब? नहि बुझै छी, खाना देखने आदमी के भूख अपने आप जागि जाइ अहूँ है। बैसे जाउ। एहि दुआरे मांस भात, ऊपर से जे है मिठाई, तकर बाद जे है मटर पनीर, ई सब चलतै, बिरयानी चलतै, हैं? अहाँ अपन बकवास बंद करू आ काम काज करना है, हमरा काम कर दो मत होइल। और निम्हान बैठू। देखलियै? यौ निम्हान बैठू ना, बैठू बैठू ना। हाँ हाँ हाँ, एते बैठ जाइ छी। यौ निम्हान, कतौ यहाँ छट छट केने जाइ छी? हाय, जल्दी बैसू ना। बैठू बैठू। बैठै छी। ए, अरे बाप रे। हाँ। अनु। एते खर्चा करे के कोन जरूरी छलै बाबूजी? आँय, एते खर्चा करे के कोन जरूरी छलै? आहा, खर्च करते नहीं खर्चा? अरे लाल गोपाल बढ़िया सुंदर भेले हन तऽ करते नहीं, दिल खोल के खर्चा करते। गे एतऽ तू की करै छी? छोड़। बाबू तोरा मदद कर हम दै छै। परस के खिया देबै सब। तू तऽ बैस बस, तोरा चलते हम बरदेल रहब। आँय? बरदेल रह जा, रुक, पकड़ दैयै। हम कर दीजिए ना तऽ कथी ला तू हमरा बैठा नहीं देला? बैठ ना बाबू, तऽ करते छौ। मौसा हो, मौसी आर केना? हाँ ठीक हो मौसी यार, मौसी के बातें मत पूछो। अच्छा। बुढ़वा लेकिन हमर जे है बड़ दिलदार लोग, खर्चा जे है बढ़िया जगह कर रहलै है। आह, दिल खोल के हमर सारू खर्चा करे हर चीज में, देखलिए ने आरो बेर में कितना खर्चा केलकै। ले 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 ले, आबै छी आबै छी। मोरे मेहमान जी का बैठा देलकै सबके बीच में, हाँ? तऽ अरे कुटुम छी तऽ बैठे दो नहीं, की भऽ हम गेलै? मौसा में घर के बेटी छियै। की भऽ गेलै? बजै छी का? ओ चुनालाल काका। हाँ हाँ बौआ, की भेलौ? कहाँ छौ? हाँ हाँ, या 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 या, एलियो एलियो, हाँ बौआ। निमंत्रण देने छला? हाँ देने तऽ छलियौ, लेकिन बाबू कहाँ गेलो तोहर? बाबू नहि एलै, टिन्ही टोला पे गेलै हन निमंत्रण में, खाली ओता खाली रसगुल्ले के भोज है आइ। है ओतऽ रसगुल्ला बहै है आ एतऽ कथी अहाँके सुगले सोहारी खियात? बैठू। बस, अरे एतऽ बस, पर बस। थै थै भऽ जेतै सब किछु के व्यवस्था। रंग बिरंग के रसगुल्ला छै, बैठू। से तऽ देखबे करै छी, साले साल आबै छी यहाँ पर ही। हाँ देखै छियै ना। हाँ हाँ। हाँ। ई तऽ भाग्य के बात है हमर। चल। चलू। हे कनिया, भात कमे खयबै आ मांस जादा खयबै, बुझलियै? भात नहि के भात खाके पेट भरि लेबै। मुरली बाथिन ता गेबो की कहलियौ कि खाली भाते नहीं खा लिया भरि पेट, मांस अधिक के ली है आ ओकरा नून खाई। मांस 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 देतै, मांस मांस खूब खेबै, खूब खेबै। मौसा मुड़ी झोखाती ना, अपना बहू से बतिया रहली, बुझलही? मांस नोच के खइहा, देह तोर कमजोर हौ का, खेबही तब ने देह में ताकत होतौ का। अहाँ अपना ला झाँकू ना, हमर छोड़ दू। आ रसगुल्ला जे देतौ धाय धाय जे 50 गो चटनी। रसगुल्ला भी देतै? बाप रे बाप, रसगुल्ला खूब खाब। अरे हम अपन कनिया से बतिया रहलियै हन। जय श्री गणेश, आउ आउ आउ, श्री गणेश कहिए दै छै पहिले, अलिया। काका, दूगो दियौ ना आरो। ओह बौआ, खो न एखन, लिअ अपन बाबूजी आदमी छी हमरा मेहमान। चारि गो, चारि गो मेहमान छियै। ओ खाउ ने नेमा अरे हेबे करतै ई कहले डेढ़ गो दऽ देलियै यौ। सारू खाइयो ना, खाइयो ना। कम से कम दू गो दियौ ना। नहीं नहीं, चल आइटम नंबर 2। मांस आबि गेलै, मांस आबि गेलै, मांस आबि गेलै। काका, मांस के लोहिया। यहाँ से पहिले बाटू लड्डू, जहाँ से बाटू। हां, इधर से तो हे, एमरे के दियौ, एमरे से, एमरे से। अरे हेतै हेतै हेतै। ए, बेरे हमरा बेरी गुद्दा एक वाला महीने से गुद्दा वाला देखै छियै, सुखा गेली हन। ओ सब कुछ मिलतै हमरा सारू। बाबूजी, हमरा लेग पीस दिया दूटा, दूटा लेग पीस दिया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, सब कुछ हेतै ना। बाबू, पहिले हमरा दादा ना। दै छियौ, दम धर ना, दै छियौ। रो तोरी के, अल्लू के भुजिया। भुजिया, भुजिया। भुजिया। ई की देख रहल छी? आँय? की है काका यौ? लोहिया में भुजिया ए, देख रहल छी। सारू, ई कथी हौ भुजिया? अरे सारू, आइटम नंबर 2 है कान। ओ। बुझलियै? पहिले भुजिया खिलेबै। अरे एखन जे चले है चले दियौ ना, स्टार्टिंग है। आ, एते एते पहिले भुजिया दै छथिन। एहिके बाद हेतै, एहिके बाद हेतै मुर्गा हमर सब। बाबू के पास मांस देते। हाँ। हाँ, मांस देतै। चल। लिअ लिअ लिअ, भुजिया कमे देबै। अरे भोज भात में तते हमरा आइटम भुजिया कमे रहे देबै, ना मांस बेसी खेबै हौ। जे बारी बारी से आबिते आबिते बुझै जे अरे हेतै कनिया, अहाँ सब पहिले होइयौ। बड़ सुंदर भुजिया हाँ है। बेटा। मौसा। क्या मौगी, तो अकेले भुजिया खेला कहै छियौ? आँय, कहलियौ मांस खेला खाली। तऽ मांस अछि तऽ खेबै, तऽ भुजिया खा लै मांस छियै। खेबे करबै यौ पाहुन, मांस खेबे करबै। हाँ हाँ, चुप रहथु ना मौसा। आँय? आइटम नंबर 3, आइटम नंबर 3। हमरा तऽ लगे है में बर्फी होते। हमरा बुझा रहा है उजरा रसगुल्ला होते एहिमे। हाँ। नहीं यौ पाहुन, गुलाब जामुन हेतै कलकत्ता वाला। नहीं बड़का मौसा, वाला। एहिमे बलसाही होते, बलसाही। दाई, डिब्बा में कथी है तेसरा नंबर में? ई तेसरा नंबर। एमरे से, एमरे से, एमरे से दियौ, एमरे से। बाबू, हमरा बलसाही बड़ शुरू नीक से लगैया। करतै ना। सारू, बाबूजी, गुलाब शुरू से जामुन हेतै, गुलाब जामुन हमरा अधिक के देबै, अधिक अरे के देबै। सारू, केते हक डके आयल छी यहाँ? अरे बेरे बेरी नहीं अरे देबै पेट ककरो। में मोटका चूहा कूदैया। जतऽ से स्टार्टिंग कर छै ओतै से स्टार्ट कर दिया। हाँ हाँ, शुरू से कर। ए, हम ने चार गो दिया, चार गो। रो तोरी के काका, भोज में कहियो रोटी देखलू हन बाँटेत? हैं? बाबूजी, रोटी? ई की कर रहल छी झुक में रोटी? भूर? आँय? बाबू, रोटी? हाँ, रोटी है। अहाँ सब घबराए कथी ला छियै? आँय, जे आइटम चले है चले दियौ, बुझलियै? बेरे बेरी नहि कुछो उठेबै यौ। बुझियौ। अकेला बारीक छी हम, परेशान भऽ गेल छी। हाँ हाँ, भात के ऊपर एगो रोटी खेबा के चाही, नहीं तो अरे गैस बन जा है। ई कोन बात चलू कहै छी ठीक है। अहाँ? आँय? ठीके तऽ कहै छी, खाउ ना यौ। आलू नमा। बुझियौ। ला। भोज में रोटी पहली बार आलू देखै साग। परोस रहलै हन। बाबू, खा लै छियै। हमरा तऽ ना बिरयानी खाइ छी, रोटी नीक नहि लगे है, तैयो एकटा दऽ दह, एकटा मात्रे। जै गो खेबै तै गो एकेटा खो। दह हमरा। ले। हमरा तऽ बिरयानी नीक हटा। लगे। कनि मांस बेसी के दिह बाबू हमरा। कनिया, अहाँ कै गो खा लेबै रोटी? एके गो दियौ, एके गो। एके गो के? हाँ, चावल देबै आरो जादे। अच्छा, धरू धरू। मेहमान, खाउ ना, मुखिया ताकै छी सबके। अहाँके तऽ पहिले हाँ हाँ हाँ, होइया होइया होइया। कथी आबै छी, खाबै आबै छी। आँय? अखनी जे है जे आइटम पर हमरा जे है टकटकी लागल है से आइटम एबे नहि केलै हन आ कहै छी खाउ खाउ। हेतै रोटी हेतै भुजिया हेतै। खाउ, हे, शुरू करियौ, अपने शुरू। मांस हेतै बाबू, मसा तब खेबै। हाँ। केहन बाबू के हाथ। आइटम नंबर 4, आइटम नंबर 4। हाँ। ओ सलाद। हाँ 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 ई बौआ तऽ देबक सलाद। चाही, दियौ। यौ बाबूजी, की अहाँ झोग में भूर कर रहल छी? आँय रे, पहिले मांस परसू ना, ओहि हिसाब से प्याज कच्चा लेबै हमसब। ओह, नहीं बुझबै यहाँ नमहा, नहीं बुझबै। प्याज रोशनी बढ़ंतम। रोशनी बुझलियै? बढ़ंतम। प्याज जते खेबै ओते आँखि के रोशनी बढ़त। बुझियौ। है, केहन बात कर छ काका हो? हम तऽ सुनने छलियै तिलकोर के पत्ता खाए तऽ रोशनी बढ़े है। रे बौआ, बिख नहीं पात, जल्दी सन खो। बाबू, लियन, हमरा प्याज पहिले दे। कनि मांस दऽ ने, तब ने हम ओहि हिसाब से प्याज लेबै। ओ खो ना दाइ, खो ना, एबे करतै। मेहमान, किया अहाँ मुँह फुलेन छियै यौ? मांस आबते होतै, खाउ ना। रे मुँह हम आइटम नंबर 5। आबि गेलै मांस, आबि गेलै मांस, आबि गेलै। पानि चार। ओ सारू, ए, हम ठीक करै छी यौ, पानि कतरा दऽ देलियै? मांस लबियौ ने। मांस लबियौ ना यौ। आइ मांस लगा। अरे पानि एहि दुआरे देलू हन, खा के जे उठबै अहाँ सब तऽ हाथ तऽ धोबै, ओहिमे तऽ पानि के जरूरी पड़तै। रे, उ तऽ बाहर धोबे खाते करबै। पहिले मांस खेबै तब ने हाथ खेलिए धोबै। है ना, हाथ पैर धो लेबै। जा पहिले मांस लगाबै। ओह कोन माउस कोन माउस अहाँ सब जे देखन से कहै छै माउस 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 कोन माउस तू यो कोन माउस तू खस्सी के मांस आयो छठियार के भोज में लोग सब दे एकदम ढाई के लोग खस्सी के जे मीट बनेलक मुर्गा के मीट बनेलक हाँ। मछली एकदम पूरा तरवा दे है कहाँ कुछो देख रहल छी आँय? यौ एगो दूगो रहिते तकर बाद ने खुशनामा में मौसे अगबे बाँटि दैतियै आँय? अरे 11 गो तऽ भेले छल हमरा आ ई बर्मा है कान तो हम सब में की खुशी मनाओ की खुशी मनाओ अरे इएह खुबै छी से बहुते खुबै छी देखा अब बात करे जाइ छी अहाँ सब आयो सारू आयो अहें बुझियौ ई सुक्का रोटी पे सुखल भुजिया है सारू अहाँ तऽ छेबे छलियै ई छौरी भेल छलै तब हाँ। छलै कि नहि हाँ। ममरा माछ के हम देलियै कि नहि याद नहीं दिला बहुत काटा खेलियै। कर गेल है मुमरा मांस के और राधे श्याम भेल छलै ओकरा में हम मुर्गा कटबेने छलहुँ आँय? कते कटबेलियै अहाँ सामने में छियै सामने के हाँ बात। हाँ एगो मुरा कुत्तो भी लके भाग गेल तो ओ पकड़ के लके चले आ घनश्याम भेलै ताहिमे ओहि खस्सी के मांस चलेबे के लिए आँय? एकदम सही बात कहलहुँ ई अहाँ अंकित वाला बात केलहुँ हन है सारू केहन छियो हैं ए, 2000 के कपड़ा देलो आ ई कथी रोटी खाला अरे 2000 के तो हम अथी अपना महींस के गुल्ली देती तो हमरा दूध भूमि अइता ओह सारू होइयो न होइयो न श्री गणसाई नमः कथी करियो हम श्री गणेश नमः ए आइ मगे आउ जा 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 नहि जा गोसाबै जाथिन आखिर छोट छिन सार भेलनि तऽ खुशी खुशी से जे जुड़लनि से हिनका खुआ रहल छनि छठियार के भोज खा लेथिन ए कथी खुआब अहाँ कथी खुआब हमरा तऽ यहाँ बेसी कऽ के राखि देलहुँ डरामा नहि करियो ने डरामा नहि करियौ। मार चैन हो खा लै छी ई रोटी खा लै छी देखियौ हम बेसी नहि सोचै छी ई छठियार के भोज में रोटी भुजिया यौ रोटी भुजिया नहीं खेबा जा चलुआ हम रसगुल्ला के भोज छोड़ के आ गेलियै खिस्सा छोड़ के आ गेली सारू ए सारू ए ए, आ, आ, अरे अरे कहाँ भाग जा छै ए, छोरा कथी बोलबा हो आँय रसगुल्ला के भोज हम छोड़ के आ रोटी भुजिया खाय ले आएब हट जाइ छियै देखा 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 बाप रे बाप घिना जा जा गेली जा सारू जा जा कहीं जा जा सारू कतऽ कतऽ निकलल जाइ छी अहाँ कतऽ गिनल जाइ अरे छी? अपन सारू भऽ के अहाँ ई खाना पर से उठि गेलियै हैं अरे गौवा के रोटी भुजिया खिला देते चलती तऽ अरे हम तऽ कुटुम्ब भेलू सारू भेलू अरे कम से कम तऽ हमरा तऽ अथी कर दे मान सम्मान करती हैं आ अरे एखन तऽ सोहारियो भुजिया खा लिअ कम से कम बुझि गेलियै नहि हेतै तऽ एक दिन रहू आ चलब हमरा साथे चौक पर एक बोतल तारी पिया देब आ चाय पिया देब हट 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 तारी पिया देब हैं यहाँ पर जुड़लो ना वहाँ पर तारी पिया हट चलू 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 जा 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 कनिया अहाँ सब कतऽ भागल हमरे लड्डू हमरे खिला दे चलू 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 जा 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 चलू कनिया अहाँ सब कतऽ जाइ छी अहाँ की बोलबै हमरे लड्डू दोसर के लड्डू हमरे लड्डू हमरे खिला देलियै हमे जानलो कि अहाँ मांस भात खिलेबै चलू, चलू, अहाँ जे चलू, देलहुँ अथी गीतो गाबि देलहुँ एते के अहाँ मुँह कुछो नहि दुखायल कहलियै गीतो मुँहो गाबैमे। धोए जाइ चलू छी चलू नहि जा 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 ये कनिया ये घूम जाओ ये घूम जाओ हम एतऽ नहि रहब एक मिनट हम नहि रहब नहीं मान एक मिनट नहीं मान अरे अहाँ के की भऽ गेल आँय, अहाँ तऽ अपन आदमी छियै आ तैयो एना अपन आदमी करबै। कथी कहियो हमरा दियाद में लाल काका मरि गेलै तकर हम जे कथियारी में नहि गेली आ यहाँ के बेटा के छठियारी में एली आँय आ ये एतऽ बैठा के अहाँ पंगत में हमरा रोटी रोटी भुजिया खुआ खबै छली निमान की बताउ अहाँके हम अपन दिल के बात की बताउ अपना घर के घटी कुघटी की बताउ अहाँके अरे पाइ के ततेक ने दिकदारी भऽ गेलै से अहाँके साउस के धिया पुता भेलै ओकरा आदियो गुड़ नहि एखन तक पड़लै हन तऽ हमरा ने नैहर के रह देला ने सासुर के रह देला सब जगह घिना के छोड़ देला आँय देख तो जमाई के कनी कथी कहताओ मेहमान अखनी 12 गो भेल हन 12 गो भेल हन सोरहिया पहिले पुरा लिअ सोरहिया बुझलियै निमान ई तब कोन जाके बात यारो जे है घरवाला के ढौ ढिल्ला हो मेहमान सुनथिन ने बुझब हेलो कहियन बच्चा के मुँह देखाइ दऽ देथिन ने मुँह देखा कथी के कथी के हे देखी हमरा भर से जन मेलौ हन हमरा भर से आइ चल के दाइ के जाइ छी आबेबो नहि के करब कम से कम तू हमर बेटी छ कम से अयबे नहि करब हम देखी से अहाँ पैन के दाइ चल के के दाइ के नमान यो घुमि जाओ ना यो नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो हम एहि वीडियो में अपने के इएह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि छोटा परिवार सुखी परिवार होइ छै आओर एते एते नहि धिया पुता हेबाक चाही जकर ने ठीकसँ खाना होइ ने ठीकसँ कपड़ा लत्ता होइ ने ठीकसँ ओकरा लेल शिक्षा होइ तऽ ताहि दुआरे एहि वीडियोमे जे देखलियै हन जे चुनालाल गलती केलखिन हन, एहन गलती अपने सब कहियो नहि करब। तऽ अपने सबके एनाहिते नया नया वीडियो अहाँ सबके देखाबैत रहल। और चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू वीडियो के। खूब हंसू और दोसरों के हंसाऊ। जय मिथिला, जय मैथिली।